तऽ स्टेशन से हमसब एकटा टोटो लऽ के आबि गेलहुँ हेँ हरकी पौड़ी दिस। तऽ एतऽ जतऽ टोटो से उतारलक है ओतऽ से आब गंगा के पुल शुरू भऽ जाइ छै। और कोशिश करब जे अहूँके देखाबी। ई देख रहल छी अहाँ गंगा और ई जगमगाइत जे जगह छै पूरा ओ घाट से बनल छै हरिद्वार के। ई गंगा के जे ब्रिज छै अहाँ के देखाबी पाछू देख अहाँ ब्रिज देख सकै छी। बहुत बेसी ठंडा हवा आबि रहल छै एतऽ, बहुत बेसी। ई पाछू में देखियौ अहाँ के पूरा गंगा के दिखाई दऽ रहल अछि।